ओने जे घर खाता कने आयल भेलै। किछोके व्यवस्था नहि है ढंगसँ, एकदम फुर्ती फुर्ती करू। कार्यक्रम शुरू करू ने, तो ये कुआं सब खड़ा भेल छियै बस। कथी लए हल्ला करै छियै? रहू ने, साँस रहू ने, आबि रहल छै, आबै छै। शांत शांत शांति बना के रखू। गौओ सब देखै छी, दुइए चारिटा चारिटा 25 150 के बराबर छै। ईटा लागल पक्का काले छै। घरवैया ककरो मेले नहि हेतै, के हेतै? सरकार यौ, हमरो सबके तऽ 10टा 5टा 15टा 20टा कुर्सी लाबने छियै, लेकिन हमरा सबके कहलियै जे गौआँ से ठेकल छै, लेकिन हमरा बुझाइ पड़ै जे बरियातिये ठेकल छै बेसी। बरियाती जब ठेकल रहै जी, तऽ एहिठिना जे आबै तब झाकत जी एलहुँ हँ जी, ई बात बुझल जाय जी। हमरा के बराती पार्टी के सराती पार्टी में जे देखै छी तगड़ा बदी, तगड़ा बदी के विचार जी करियौ। हजूर, तकर तकर बात नहि छै जी, तगड़ा पार्टी के बात नहि छै। हम सब सराती पार्टी छी, सराती पार्टी छी तऽ अपने सबसँ कखनियो नीचा रहबै हमसब। अपने सब यदि एकटा ई बच्चो छै, हूँ, ओ बच्चो छै तऽ ओ हमरा सबसँ ऊपर। नीचा ऊपर के गप हँ, छोड़ू, ताहि दुआरे। कार्यक्रम शुरू करू जी। ने। धिया पुता आयल छै, ओहि सबके भूख लागल छै, नींद आबि गेल, नाश्तो पानी नहि भेलै हँ, से सब यदि नहि यौ सरकार, अपने सब हल्ला कथी ला करै छी? सब बराती गोलिया के बैठल छियै से पहिने खौता बैठल छियै से पहिने रास्ता पेड़ा में ताकते रहिए। सब बराती के पियल गो आधा बराती उमर नाचते यऽ, नीक बेजा बुझि नहि रहल छै। के पीट लगे बराती के? सब बराती के पियल गया सब बिना नहीं होता। बियाह शादी नहि हेतै। बियाह नहि हेतै, बियाह भाग जेतै एहिठाम। किया नहि बियाह हेतै? बराती किया पिटै छै? हमरा सबके घर पट्टी दाम केना छै व्यवस्था में पूरा। चलो पापा, नहीं करबै बियाह, या इज्जत रहतै तब ने बियाह करबै। एते बवाली, आधा बारात के उमरे छै, आधा बारात के ई ई दारू पानी बेसी नहीं करबै बियाह, आब नहीं रहलै बियाह करे वाला। दारू पीने छै बाहर नहि बुझै छै, नहि मारे बेसी। व्यवस्था के नियम छै लड़का किया कहल के बियाह नहीं करबे बियाह नहीं करबे लड़का के भाई एते खा जे मन हेतै से करतै टोल के लोग नहीं छै सब के बाल एक दिस ए गाम में विवाह है कि औरो गाम में विवाह है सब बाप को बाप अरे बाबू अरे बात रामचंद्र बच्चा उताने है बाबू ए गोड़ लगे तो हम सही से तक इंसान साथ लेके देखो दिमाग खराब क्या करता है अयो देखो देखो नहीं से मुंह का अरे बाप कौन बना के दू चार मिनट प्यार हो दो अरे बारा अरे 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 चुप चुप देखी दे देखी दे आना हर खून चुरा छोड़बे करता आना छो तोरोर का जे छै आना कर बाप गोड़ लगी तो सब गोड़ ए कथी कर तोरा प्यार हो दई फिर देखी बाबू कहे ओकरा फेंक दे फेंक दे बवाल अरे सुनता तकरा छोड़ा सब छोड़ तो से बात छोड़ा सब तोरे का पार्टनर छ तू जे छै ना ऐसा दबिया ननिया हमार गर्दन काट दे कथि ले काटबो हां दारू पी के बवाली कर छै की ए तोरा बेटी के तोरा घर में जाइए तकरा छोड़ा सब हड्डी तो एकर मुंह बंद छै बाबू ए तोरो काना नहीं कर हमर इज्जत प्रतिष्ठा का सवाल छे मुंह बंद कराबा ना भाग ना ए पहिना आप सब माने के जुआली से हो हेलो आप माने रे जुआली से करने के स्वागत है बियाह हुआ तो बाकी नहीं हुआ तो बाकी आना सुन बियाह करबै बियाह कर आना सुन सबटा कुआं दारू पी के तोरा के मार गौआ नहीं दारू चुप रहो चुप तोर का बड़ बजे छी तखन से तोरो का हमरा बेटी का बियाह हुआ तब के बाबू की नहीं हुआ हुआ देबै लेकिन इज्जत से हुआ देबै सब इज्जत से दारू पी के लड़ाई करते हम जे छै दूध पिया बच्चा नहीं छियै कुछ लोहो के दोकै छै आ कुछ लोहारो के दोकै छै कतऽ जाता बाबू तखन से तोरा के माटि गरम लोहा से बेसी लोहार के दोख छै सब बान्ह लगे छोड़ा सके हे रामचंद्र कोना बान्ह लगे बाघ नहीं तो उमड़े छै से ऊपर देखी तोहर बहिन छो हमर बेटी छे हमर इज्जत प्रतिष्ठा के सवाल छे बाबू हे तोहर बेटी गाम के बेटी ना सुनी ना तो गाम की इज्जत गाम के लोग को इज्जत करै छै ना बौआ तोहा बड़ उगता के चुप तकना अते उगता ना से काम नहीं छै बौआ तो आता बाबू माइंड शांत कर हे पहिना जे छै ना बारू जे कहे कहतो ना हमरे 10 जूता मारि देबो पहिना हे मेजमान जमा के जे बान्ह छी पहिने एहि सबके खोलि दे तऽ हम ए पार्टनर खोलि दे खोलबै एकेटा शर्त पर खोलबै हां मगर ई सब अपन मुंह पर विराम दे के अगर काज करते बियाह करते तब एटा खोलबै अन्यथा नहीं खोलबै ई बाघ नहीं दे ताके छो ना आंख दे बुला रे याद रखी तोरो जे दिन बियाह हेतो ना तोरो छटका भए जाइ छौ ना सुन पे खोलि देली हां खोलि देखी जे उ केलकै ओकर सजा तोरो के दए देली आ पाछा बड़ी अगर में ठोक हमर बचा ले बाबू अच्छा हेतै बेटी हमरे टा ने ए टोल समाज सब गोटा के छी अच्छा आते रहते आते रहते अकर निशान ना ना एकरा ढोइ के लाबै छै बाबू तोरो काई कतै जाता समझे हाँ समझी मारे पीट के लग गवा तैयारी है और काम में है छै। मार पीट में बड़ बहादुर। फेर बांध लग उठा गेला। हे, हाँ छोड़ छोड़ दियो, छोड़ दियो। नहीं छोड़ हे, अस्थिर से उठाओ ना आखिर। हमर गलती लगल छै। हे, कथी गलती बियाह हो गेल? बन उठा। भाग एकरा।